ई छौड़ा दिमाग खराब केने यऽ और के अहाँके भाय सब किछु तऽ लड़बे केलकै बाँटि अथी कऽ कऽ घर लेलकै बर्तन लेलकै बासन लेलकै चूल्हा अलग केलकै जे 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 बहु कहलकै से से केलकै। हँ आब हमरा कहैया जे हमरा जमीन जे यऽ खेत से बाँटि दिअ हम अपन हिस्सा बेचब। हमरा की जान गेलियै कथी लेल बेचत से तें ने। हँ आइ ओ खेतो बाँटतै अथियो बाँटतै। कहू एतेक जल्दी ककरो घरमे बटाइ छै? हँ बहु एलै ने 6 महीना रहलै ने आब बाँट बँटवारा शुरू कऽ देलकै चूल्हा अलग करा देलकै। हँ तऽ ठीक छै आबै छै तऽ हम कहि देबै। ठीक छै कहलियै भैया के कहलियै कथी कहलक भैया कहलक बुझलहुँ ने जे बहुके सिखेला पर मे तऽ चूल्हो अलग कऽ लेलियै घरो अलग कऽ लेलियै बर्तन बासन सब चीज बाँटि कऽ लऽ लेलियै। हँ आइ अहाँके बहु जे आयल हँ से 2 साल नहि अयला भेल तऽ अहाँके बहु एतेक दाहोरन एतेक पद्मिनी कथी हम बहु के बात मानै छी नहि तऽ एतेक नहि उड़ू बहु के लऽ कऽ हे एक दिन ठोकर खायब। हाँ हम कुछो नहि सुनब हमरा बंटवारा कर दिअ हमरा जरूरी काम है जरूरी। हाँ हम कहलियै जे खेत बेचब तऽ कहलक नहि बेचब। हम अपन हिस्सा नहि बेचबै ककरो हिस्सा नहि बेचै के छी ककरो हिस्सा नहि अपन हिस्सा हम बंटवारा कर दिअ। कथी लेल बेचबै यौ कथी लेल अहाँके खर्चा भेल? हाँ अहाँ बेटी के बियाह के लिए हाँ कि बेटा के उपनयन के लिए कि my के श्राद्ध के लिए? हमरा कर्जा भऽ गेल हम सधे my बाप के श्राद्ध भेल तैयो हम दलियै रुपैआ से सब दियौ ने फंड। हाँ अहाँके बेचै लए एतेक मोन भेल यऽ आ फंड जे लगलै से दियौ ने। तऽ कथी कहै छी कि माने अहाँ नहि बंटवारा करबै? नहि नहि करब बंटवारा करे पड़त अहाँके छियै 60 60 के राजि के दै छियै सास ससुर के। हाँ तऽ कर्जा हो गेल तऽ कहियो सास ससुर के सधा देत? नहि कर्जा भेलै हमरा सास ससुर से। हाँ तऽ कर्जा कथी मे भेल? आइ सारि के बियाह भेल ताहिमे देलियै बाइक लऽ कऽ। हाँ अपना के कहबै का सुनेलियै जे हम एतेक मानै छियै सासुर के लोक के हम एतेक झाड़े झा छी तऽ दियौ ने आब की भेल? हाँ हाँ तऽ हाँ तऽ अपन सधाबै छी अपन सधाबै छी हिस्सा बेचब अहाँके नहि बेचै छी। नहि बेचऽ देब नहि बेचऽ देब एतऽ बड़की हम छी बुझलहुँ ने। कोनो विपत्ति होइत आ ताहिमे बेचतियै तऽ एगो बात छै लेकिन हम सास ससुर के आराम के लेल बेचबै से विपत्ति नहि भेलै तऽ सुखी भेल नहि। कथी लेल देलियै? हमही कहने रहौं जे दियौ सर के गाड़ी। हाँ बुलेट देबै बुलेट नहि तऽ नहि दियै नहि दियै। हाँ तऽ दियौ ने सब चीज दऽ दियौ उठा कऽ घरारियो लिख दियौ। हाँ तऽ नहि छलै पैसा घरारियो लिख दियौ पैसा नहि छलै तऽ अहीं जमा खर्च लेने रहियै। हाँ तऽ दियौ ने my बापके श्राद्ध वला किया नहि बाँटै छी बाँटि कऽ दियौ। हाँ तऽ ओहि टाइम में छलै ना तऽ ओहि टाइम में हम किया देब? ओ मतलब ओहि टाइम में किया देब आ सास ससुर के दै लेल भऽ गेल अहाँके नीक नहि हैत अहाँके। देखो हम कुछो नहि जानै छी हमरा बंटवारा कऽ दियौ भैया के कहियौ। किछो के बंटवारा नहि हैत आ सब कर्जा वाला हमरा तंग केने कर्जा वाला तंग केने हम की करू? कर्जा वाला तंग केने यऽ तऽ हाँ हम की करू? हाँ तऽ एले ना हम कहै छी कि अपन हिस्सा हम बेचै छी हम अपनो हिस्सा हाँ तऽ नहीं नहीं भैया कहत जा छु ग्राहक लाबे बहुत हो गेल ओइ ग्राहक के टांग तोड़ देबै। देखियौ कथी कोन ग्राहक कोन ग्राहक के बाप में दम देखियौ ग्राहक अहाँ के बाप में दम। हां बेच के देखाबू बेच के देखाबू।